ना अच्छी निर्वाचन ना अच्छी भोट मागिबार समय तथापि विपद आसिले लोकों पाखरे पहुंची जाती जड़े मनुष्य। बन्या पानी रे जितेबेले लोक माने जलबंदी रास्ताघाट बुड़ी जाइथिला, जोगाजोग संपूर्ण ठप हो जाइथिला, सेतेबेले निज अंचलर लोकों पई छुटी आसीथिले समाजसेवी सत्यानंद राउत। भद्रक जिलार साळंदी और बैतरणी नदीर प्रलयंकारी बन्यारे चांदबाली और तिहिड़ी ब्लॉकर पाखापाखि 15 रु अधिक पंचायतर लोके होइथिले जलबंदी। चारिआडे खाली पानी आउ पानी बंद हो